बहिन बेटी के विवाह योग्य वर के खोज और बहुते दहेज के मांग अपन समाज के विकास के लिए बाधक छै। अधिक उमेर में शादी और बेमेल विवाह जका समस्या समाज के समक्ष गंभीर चुनौती बनल छै। आइ दिन महिला सबके दहेज के लेल प्रताड़ित करल जाइ छै। अयोग्य वर के परिजन गाय बैल के तरह अपन बेटा सबके मोल लगा के शादी विवाह करै छै। कनिया पक्ष से दहेज के नाम पर लाखों रुपया ऐठै छै। ई सामाजिक कुरीति से अपन समाज के केना निकालबै? दहेज प्रथा पर केना लगाम लगाबै? महिला केना शिक्षित बनतै, स्वावलंबी बनतै? ओ अपन समाज से निकलि के देश दुनिया में केना नाम रोशन करतै? ई तमाम मुद्दा पर चिंतन मंथन करे के प्रेरणा मिलल है हमरा और द्वारा प्रस्तुत कयल गेल मैथिली नाटक दहेज से। हम बहुते कुछ नहि कहब, हमर ई टीम द्वारा जे नाटक प्रस्तुत कयल गेल मतलब करलियै ई सम्पूर्ण साथी सबके धन्यवाद करैत अहूँ सब बड़ी शान्तिसँ देख देलियै सुनि देलियै, अहूँ सबके पूर्ण धन्यवाद करै छी।